हम काजल कर्ण अमेरिका से सब गोटे के प्रणाम कहै छी। ढेरो प्यार सबके आरो मदर्स डे के उपलक्ष्य में हो सबके very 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 happy Mother's Day. तऽ आइ चूँकि अपना सबके मालूमे छलैए जे हम लाइव आबऽवला छी 8 बजे एंड I think 7:59 भऽ रहल अछि इंडियामे, 8 बाजि गेल। तऽ हम आबि गेली आओर हमरा सङ्गे अहाँके मालूमे अछि कि आभास लाभ आबऽवला छथिन। तऽ आभास लाभ जी एखन ऐड हेथिन 2 मिनटमे, तऽ ताबे तक हम कनि अपन कॉफी एन्जॉय कऽ लिअ। आइ अपना से बहुत ही बातचीत कयल जेतै। आइ के बात सिर्फ संगीतिक सांगीतिक नहि हेतै, कियाकि मैथिली डिबा के जे पेज छै से सिर्फ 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 गीत आरो नृत्य पर नहि छै। एकर मोटो डिफरेंट छै, एकर एजेंडा डिफरेंट छै और हमसब बहुत ही बहुत ही हमर सबके रूपरेखा ऑलरेडी तैयार छै जे हम एक्चुअली की करऽ चाहै छी और हम बहुत जल्द आबि रहल छी अहाँ सबसँ भेटऽ लए, तऽ ताहिके लेल रेडी रहब। तऽ आभास भाईजी अखनी I think we just rehearsal, अपना सब रिहर्सल के लिए तऽ अहाँ आबि जाउ। आ जाबे अबै छथिन ताबे हम एकटा किछु लाइन कहऽ चाहै छी, कियाकि देखियौ मदर्स डे तऽ छै लेकिन मदर होबऽसँ पहिले कोई भी लड़की एकटा लड़की छै। आरो हमरा एक दूटा कमेंट्स आयल कि हम एहन कपड़ा किया पहिरै छी, हम एना कऽ किया हँसै छी। आ बहुत हमर मिथिलानी बहिन सब छथिन, सिस्टर सब से हमरा like I have like over 400 messages मिथिलानी के तरफसँ, मिथिली मैथिल बहिन सबके तरफसँ, जे हुनका सबके की कंसर्न छै जे अगर ओ जीन्स पहिर कऽ निकलै छथिन तऽ लोक कमेंट करै छै जे कथी लए जीन्स पहिरली। आ अगर ओ सब you know like they are 20, let's say 20 years old, तऽ ओकरा पर कमेंट करै छै जे अखन तक बियाह किया नहि भेल छै। तऽ हुनका सब लए हम हमर ओ बहिन सब हमरा रिक्वेस्ट केलखिन हेँ जे हम अपन मैथिली डिबा के पेज थ्रू हम किछु मैसेज कही एहिके बारेमे, and I am very prepared आ विथ ऑल रेस्पेक्ट। हम अहाँ सबके ई नहि सोचब जे हम you know लोक इहो कहै छै जे ओ अमेरिकामे रहै छै ताहि लए जमबै छथिन। हम इहो भाषा सिखली लेकिन ओ ट्रू नहि छै। हम किछु कहऽ चाहै छी ओहिके बारेमे, तऽ ओकरा जस्ट एकटा पोएमके थ्रू हम कहि रहल छी। तऽ with all respect please offended नहि हैब, एकरा हम की कहि रहल छी की कहऽ चाहै छी ओहिपर कनि ध्यान देबयके कोशिश करबै। तऽ हम कहै छी बिहाफ ऑफ ऑल मिथिलानी बहिन जे हमरा मैसेज केलखिन, हम नहि कहै छी सब पूरा फैमिली सेमे हेतै, लेकिन जिनका घरमे प्रॉब्लम छै हुनका सबके तरफसँ हम एज ए बिग सिस्टर हम कहि रहल छी। हमर छोट छोट गलतीके भरिया कऽ कहऽवला, हमर छोट छोट गलतीके भरिया कऽ कहऽवला, अहाँ होइत के छी हमरा जज करऽवला। हमर जिंदगी सिर्फ हमर अछि, हमर जिंदगी सिर्फ हमर अछि, भगवान हमर हमरा देने छथि। हमर जिंदगी सिर्फ हमर अछि, भगवान हमर सिर्फ हमरा देने छथि। अहाँ अपन तऽ जी लिअ पहिले, अहाँ अपन तऽ जी लिअ पहिले, हमरा पर अधिकार जमाबऽवला। अहाँ होइत के छी हमरा जज करऽवला। हमर छोट छोट गलतीके भरिया कऽ कहऽवला, अहाँ होइत के छी हमरा जज करऽवला। शरीर हमर अछि तऽ कपड़ो हमरे रहत, शरीर हमर अछि तऽ कपड़ो हमरे रहत, गलती हमर अछि तऽ रिजल्टो हमरे रहत। शरीर हमर अछि तऽ कपड़ो हमरे रहत, गलती हमर अछि तऽ रिजल्टो हमरे रहत। अपन काज छोड़ि कऽ, अपन काज छोड़ि कऽ हमर कपड़ा पर कमेंट करऽवला, अहाँ होइत के छी हमरा जज करऽवला। हमर छोट छोट गलतीके भरिया कऽ कहऽवला, अहाँ होइत के छी हमरा जज करऽवला। आ ई दूटा लाइन हम हुनका सब लए छै जे जे you know जिनका दोसरके सुख दुखसँ कोनो मतलब नहि छै, हुनका सबके दोसरके सुख दुखसँ कोइ मतलब नहि छै। ओ सब सिर्फ एतबे देखै छथिन जे केकरा घरमे की भेलै, केकर बेटीके कते उम्र भेलै, बियाह भेलै कि नहि भेलै, बस ओतबेमे इंटरेस्ट रहै छै। सुख दुखसँ कोइ प्रॉब्लम नहि छै, नहि हुनका सबके कोइ मतलब रहै छै। तऽ हुनका सब लए प्रणव भाईजी welcome. तऽ हुनका सब लए जखने 18 के भेलहुँ बेटा कनि सम्हरि कऽ रहब। सुनिए हमर बात, जखने 18 के भेलहुँ बेटा कनिक सम्हरि कऽ रहब, 25 के होइते जा अखन तक बियाह नहि भेलनि हिनकर। जखने 18 के भेलहुँ बेटा कनि सम्हरि कऽ रहब, जखने 25 के होइते जा अखन तक बियाह नहि भेलनि हिनकर। हमर घरके लोकसँ बेसी, हमर अपन घरके लोकसँ बेसी हमर चिन्ता करऽवला अहाँ होइत के छी हमरा जज करऽवला? हमर छोट छोट गलतीके भरिया कऽ कहऽवला अहाँ होइत के छी हमरा जज करऽवला? एहि जस्ट 2 लाइन्स लास्टमे हम कहऽ चाहै छी, लेकिन अहाँ अहाँ हम मतलब विथ ऑल रिस्पेक्ट हम नहि कहि रहल छी जे सबके घरमे प्रॉब्लम छै, लेकिन जिनका घरमे छनि, जे मिथिलानी बहिन सब हमरा एतेक विश्वास कऽ कऽ, हमरा पर विश्वास कऽ कऽ हमरा अपन प्रॉब्लम शेयर केलखिन हेँ, तऽ हमर फर्ज बनै छै जे हम हुनका सबके बिहाफमे किछु कही। तऽ लास्टमे हम कहब, समझमे नहि अबैए, समझमे नहि अबैए ओ सब कोन सोचमे जी रहल छथि, समझमे नहि अबैए ओ सब कोन सोचमे जी रहल छथि, बेटाके माथक पाग आ बेटीके पराया धन कहि रहल छथि। समझमे नहि अबैए ओ सब कोन सोचमे जी रहल छथि, बेटाके माथक पाग आ बेटीके पराया धन कहि रहल छथि। लड़का आ लड़कीमे फरक करऽवला, लड़का आरो लड़कीमे फरक करऽवला अहाँ होइत के छी हमरा जज करऽवला? हमर छोट छोट गलतीके भरिया कऽ कहऽवला अहाँ होइत के छी हमरा जज करऽवला? हम विथ ऑल रेस्पेक्ट, हम बिहाफ ऑफ अपन मिथिलानी बहिन सबके तरफसँ कहलहुँ, प्लीज एकरा मनन करियौ, एकटा लड़की भऽ कऽ सोचियौ, कियाकि आइ मदर्स डे के उपलक्ष्यसँ बढ़िआँ चीज हमरा नहि भेट सकै छलैए जे हम ई चीज शेयर कऽ सकी। तऽ प्लीज do not जज, अहाँ एकटा लड़की भऽ कऽ सोचियौ आ ओहिके बाद देखियौ, कोइ भी औरत पहिले एकटा औरत छै तबे कोनो भी रोल छै, ओ बहिन रहो या बेटी रहो या मदर रहो, एनीबडी। तऽ प्लीज हमर बात पर ध्यान धरब। आ इहे कहैत आभास भाईजी, आब हम बेसी नहि बाजब, हम बहुते बाजि लेली, हमरा से पितेबो नहि करब। देखियौ, हम सिर्फ अपन मनके बात राखऽ चाहै छलियै, आओर हमरा मालूम अछि कि अपन सबके मिथिला आओर मैथिल बहुत आगाँ बढ़ि रहल छै, बढ़तै। आ हमरा जे स्नेह भेटल अछि, जे हमरा स्नेह भेटल अछि अहाँ सबसँ मैथिली डिबाके पेजके थ्रू, ओहिके लेल हम हमेशा ऋणी रहब। हमरा पासमे शब्द नहि अछि। आर एकटा एकटा औरत होबऽके नाते, एकटा औरत होबऽके नाते जे एकटा स्नेह छै, करुणा छै, प्रेम छै, से एकटा नैसर्गिक गुण होइ छै औरतमे। तऽ ओहिके तहत हम ओ फील केलियै। हम फॉर्चुनेट छी, हमरा परिवारमे एहन समस्या नहि अछि। I am so lucky कि I live in U S A. U S A मे तऽ डिस्क्रिमिनेशन छैहे नहि, एहिठाम तऽ फेटल क्राइम छै अगर हम बेटा बेटीमे या जाति पातिमे या कास्टिज्म करबै। तऽ हमरा सङ्गे I am fortunate to have not have, like I am fortunate to be in U S कि हमरा सङ्गे ओ सब नहि भऽ रहल अछि प्रॉब्लम। लेकिन सिर्फ हमरा सङ्गे नहि भऽ रहल छै ताहि लए हम नहि बजबै से तऽ बहुत ही सेल्फिश हेतै ने, कियाकि हम मिथिलाञ्चलके बेटी छी, हम मिथिलाञ्चलसँ हमर जड़ि जुड़ल अछि, तऽ हम ओतऽके लड़की सबके, ओतऽके जे हमर बहिन सब छथि, हुनका सबके हम फील कऽ सकै छियै। अपना पर धऽ कऽ सोचलियै तऽ बहुत लागल जे ओ my God, you know I I definitely I should say something about it. तऽ इएह कहैत टू मच भाषण कम करै छी आ आभास भाईजीसँ रिक्वेस्ट करै छी जे प्लीज हमर घरमे पधारू। आ अहाँ सबके हम कहब जे हमर श्रोतागण छी जे हमरा बहुत बेसी प्यार देने छी, हुनका सबसँ रिक्वेस्ट करब जे प्लीज हुनका वार्म welcome करियौन, कियाकि मैथिली दीवाके पेज छै से हमर घर छै, अपन सबके घर छै, अपन सबके परिवार छै। हम अकेले नहि छी, हम अहीं सबके छी आ अहाँ सब हमर छी। तऽ अपन घरमे खूब धूमधामसँ आभास भाईजीके स्वागत करै छी। आ हमरा पासमे बहुते प्लान सब छै, बहुत ही प्लान सब छै कि हम एक्चुअलीमे आगाँ की करऽवला छी मिथिला मैथिलके लेल। तऽ अहाँ सब प्लीज देखैत रहब, हम लाइक आल बी की पोस्टिंग कि हम की कऽ रहल छियै आ की छै आगाँके प्लान सबसे। तऽ कियाकि हमरा बारेमे हम एकटा बात कहब, हमरा बारेमे जे लोक कहै छै ने जे हम जे कहै छियै से करै छियै, जी नहि, हमरा संगे ओ बात मैच नहि करत। हम ओ सिद्धांत पर चलबे नहि करै छी जे हम जे कहलियै से हम करबै। ओ हमरा पर, it's not gonna suit on me। Instead हमरा संगे ई छै कि हम ओतबे कहै छियै जे हम करऽ सकै छियै। देखियौ, बातके गहराइके बुझू। हम जे कहै छियै से करै छियै, it's not true for me। हम ओतबे कहै छियै जे हम करऽ सकै छियै। आ जखन अगर हम कहि रहल छी जे हम अखन मिथिला भ्रमणमे जायब, like next month, actually next month, तऽ अहाँ सब देखबै जे एक्चुअलीमे हम की केलियै। सॉरी। आ ओ अहाँके, like, I'll be keep posting every news। हम मिथिलाके लेल जे हमर सबके बहुत, हमर हमर टीम ओहिपर काम कऽ रहल छै। हम जल्दिए न्यूज लऽ कऽ आयब। एकरा सरप्राइजे रहऽ दै छियै। आ ओहिके बाद हम देखब जे अहाँ सब देखबै जे हम ओतबे कहलियै जे हम एक्चुअली सक्षम छियै करऽमे, न ओहिसँ कम, न ओहिसँ बेसी। मम्मी, welcome. Okay, हमर मम्मीके हम हैप्पी मदर्स डे कहै छी। भऽ सके हम बहुत बेर नहि कह पबै छी, लाज लागि जाइए। आ शब्द तऽ बहुत कम छै कोनो भी मायके कहला जे हम अहाँसँ बहुत प्यार करै छी। ओ शब्द हमरा पासमे भेट नहि सकैए, कियाकि माय तऽ माय छै। तऽ मम्मी, हम भरी सभामे live front of whole world कहै छी, I love you so much। आ हमर कोनो गलती सब, हम तऽ गलतीके पुतला छी, काजल कर्ण इक्वल्स गलतीके पुतला। तऽ गलती फलती तऽ हमरा बुते होइते रहै छै, तऽ प्लीज ओकरा माफ करब। आभास भाईजी, so we are waiting for you। अपने सब अखने रिहर्सल केने छलियै, सेम वे में प्लीज हम अहाँसँ रिक्वेस्ट करब आभास भाईजी जे हमर घर पधारू। प्लीज ज्वाइन आभास भाईजी, I know you're watching। तऽ दीपिका झा, बहुत नीक बात कहलहुँ सखी, अहाँके बहुत ही ज्यादा ब्यूटीफुल लागि रहल छी। दीपिका झा जी, thank you. सुन्दरता तऽ देखऽ वाला के आँखिमे होइ छै। अहाँके आँखि सुन्दर तऽ अहाँके हम सुन्दर देखाइ छी। Thank you so much। आभास भाईजी, प्लीज, हमसब वेट कऽ रहल छी। अपना सब अखनी रिहर्सल केने छलियै, अखनी अपना सब सीखने छलियै जे how to join मी। तऽ प्लीज ज्वाइन भऽ जाउ, कियाकि हमसब इन्तजार नहि भऽ पा रहल अछि। अहाँके मीठ मीठ गीत सुनऽके छै हमरा सबके। कृष्ण मोहन झा कहि रहल छथिन, great, best wishes always। Thank you so much। हँ, एकटा एकटा बात हम इहो कहब जे बहुत आदमी तऽ नीको कहै छथिन, भऽ सकैए बहुत आदमी नीक भी कहै छथिन। सतीश भगत जी, thank you। Good morning, good morning, good morning, good evening to you in India। लेकिन बहुत आदमी कहै छथिन जे ओ हम अहाँके कहने छलियै ने जे हम ठेठी मैथिली सिखलियै। ठेठी मैथिलीमे कहै छै जे ओ अमेरिकामे रहै छै तऽ जमाबै छै। हम कनि सोचलियै जे जमाबै छी कथी? दही जमाबै छै से तऽ मालूम छलै। लेकिन एनीवेज, अगर किनको हमर बात नहि पसन्द आबि रहल अछि तऽ you are welcome to leave। हम विथ ऑल रेस्पेक्ट हम ई कहब जे अगर अहाँ नीक चीज नहि बाजि सकै छी, नीक चीज नहि कऽ सकै छी, नीक चीज नहि कहि सकै छी, तऽ एटलीस्ट एते मेच्योर होउ जे, एते मेच्योर होउ जे just be silent। If you cannot encourage someone, you should not discourage either। You just be neutral। लेकिन एनीवेज, हम हमर संस्कारी छै जे हम, हमरा घरमे अगर कोइ आयल छथिन तऽ हम हुनकर रेस्पेक्ट करबे करबै। ओहिके बाद एंजल रिचा, हेलो पिंकी दीदी, हेलो, की हाल छौ निकी? ओके, आभास भाईजी, प्लीज ज्वाइन करू, हमसब इंतजार कर रहल छी। Let's have, hello Madhu ji, welcome. हाँ, तऽ हम नेक्स्ट सेगमेंटमे बहुत एहिठाम जे मिथिलानी सब छथिन जे बहुत बहुत नीक गीत गबै छथिन, हमरा पता लागल हँ, तऽ हुनका सबके ऐड करैके हम कोशिश करब। आशुतोष झा, आशुतोष झा, हाय काजल जी, हेलो आशुतोष जी। अहाँके तऽ नामे हमरा बड़ सुन्दर लागि गेल, आशुतोष जी। आशुतोष माने I think शिवाके नाम छै, तऽ ऑलरेडी अहाँके नाम हमरा बहुत सुन्दर लागि गेल। Thank you to be here। Okay, हमरा बुझाइए आभास भाईजी जुड़ि नहि पाबि रहल छथिन की? Let me see। हुनका हम जोड़ैके कोशिश करै छी। ओके, तऽ हम रिक्वेस्ट पठेलियै आभास भाईजी, प्लीज। शिव कुमार झा जी कहि रहल छथिन तेही मायक भाषा। ए thank you so much. नहि, अहाँ, हम अहाँ आभारी छी जे अहाँ हमरा एते प्यार देलहुँ। शिव कुमार झा टिलू जी। तऽ हम ऐड करैके कोशिश कऽ रहल छियै। अप्रूव, ओके, ऐड भऽ रहल छै। Welcome. धन्यवाद, thank you Kajal, thank you, thank you. आभास भाईजी, अहाँ like it's like a dream come true to having live session with you. हम आइ से नहि, हम सालों से अहाँके फैन छी और जहिया हमर मैथिली गीत में ओते इंटरेस्ट भी नहि छल तहिए से हम अहाँके गीत सुनैत आबि रहल छी आ actually you are the reason that I started listening Maithili songs. Thank you, धन्यवाद अहाँके, बहुत बहुत धन्यवाद। पहिने अहाँ हमर फैन छलहुँ हँ आ आब हम अहाँके फैन छी आ पूरा मिथिला अहाँके फैन अइ। भाईजी, कनि अहाँके वॉइस कनि कम आबि रहल अछि शायद, पता नहि ऑडियंस हमर सुनि रहल छथिन कि नहि। आब ठीक आबि रहल अछि? हेलो ऑडियंस, हम समस्त मिथिलावासी आ जो मिथिला सँ बाहर रहि रहल मैथिल छी, सबमे हमर प्रणाम। हम अभिवादन करै छी, स्वागत करै छी मैथिली दीवा पेज सँ आ ओहि आइकन के पेज सँ, ओहि स्पेशल लेडी के पेज सँ जे मिथिला मैथिली के लेल हमरा विचार सँ समस्त समस्त मिथिलानी के लेल एकटा कहू जे पद चिन्ह बनि गेल छथिन, तऽ हुनकर पेज सँ हम सबके स्वागत करै छी। Thank you so much. तऽ हम आभास लाल जी के बारे में एकटा छोटका इन्फॉर्मेशन, हम अहाँके कथी इंट्रोडक्शन देबऽ चाहै छी जे ओ आइ से नहि, ओ बहुत बहुत साल से ई मिथिला और मैथिली के म्यूजिक इंडस्ट्री से जुड़ल छथि। आरो अगर हुनका हम अगर मिथिला मैथिली जगत के रफी कहू तऽ हमरा नहि बुझाइए बेसी भऽ जेतै। आ हुनका बारे में हम जतेक अगर हम कहै स्टार्ट करब ने तऽ हम तऽ जनबे करै छी जे हम बजै छी, बजै छी, बजै छी, बजै छी। हुनका बारे में अगर हम कहै स्टार्ट करब तऽ हम I can talk about him like a whole day and whole night. लेकिन हम चाहबै जे हम भऽ सके अगर हम किछु कहबै तऽ हम एक दू शब्द हुनका बारे में छोड़िओ सकबै। तऽ हम हुनके से रिक्वेस्ट करै छियनि जे प्लीज अपन परिचय, अगर अगर आभास लाभ के अगर अपन परिचय देबऽ पड़लै तऽ कोन अंदाज में देथिन से हमसब सुनऽ चाहै छी। आ हमर ऑडियंस के प्लीज अपना बारे में किछु छोटका बात कहि दियौ। चलू काजल, धन्यवाद अहाँके जे मैथिली, मिथिला आ मैथिल के एकटा इंस्पायर करऽ वाला एकटा अनुकरणीय व्यक्तित्व के रूप में जे अहाँके छवि बनि रहल अछि आ जे काज कर रहल छी। चलू, अपन परिचय के बात अछि। हमर नाम अछि आभास लाभ। ओना पेट चलावे ला, खाय पिए ला हम डॉक्टर छी, चिकित्सक छी, काठमांडू में कार्यरत छी। आ कहू जे जन्मजात जन्म जन्म जन्मे सँ माता जानकी ई कृपा भेलनि आ हमर ई प्रारब्ध छल जे हमर जन्म महान मिथिला भूमि में भेल। आ हम जँ मिथिला भूमि में जन्मलहुँ तऽ 5 वर्ष से लऽ कऽ एखन धरि लगभग लगभग 3 दर्जन से बेसी कैसेटक मादे, हजारों मंचक मादे आ लोकगीत, संस्कार गीत, लोक गाथा सँ करैत एलहुँ हँ, चाहैत एलहुँ जे करी हम। जँ एखन धरि ओते नहि भऽ सकल अछि तैयो हम चाहैत जरूर छी कि मिथिला से लऽ कऽ मिथिला मैथिली के जे मृत्तिका के माटि के सुगंधी छै से पूरा दुनिया में फैले आ लोक बुझै जानकी के भूमि की छै, जनकक भूमि की छै, मिथिला मैथिली के जे पुरातन विरासत छै, ऐतिहासिक धरोहर छै, महान संस्कृति, ओ महानतम। Thank you so much, बहुत नीक। तऽ शिव कुमार झा कहि रहल छथिन एकटा कोनो गीत गाउ, हम प्रतीक्षा में छी। संवाद बहुत भेलै, हम सब काज छोड़ि कऽ अहाँके लाइव देख रहल छी। हम कहने रही जे देखब। आभार जी। अहाँ शिव कुमार झा जी, हम बहुत ही दिलसँ धन्यवाद, अहाँके आभारी हम छी जे अहाँ जकाँ एते महान गीतकार हमरा एते प्यार दै छथि। तऽ हम अहीँके लिखल जे अहाँ हमरा लए लिखने छलहुँ आओर हमरा जे गिफ्ट देने छलियै, तऽ हम जस्ट 2 लाइन गाबि दै छी, कियाकि आइ आभास भाईजी आयल छथिन तऽ हुनकर टर्न छै गीत गाबऽके। तऽ जे आरो शिव कुमार झा टिल्लू जी के बारेमे हम इहो कहब जे हुनकर रचना कयल गीत सब शारदा सिन्हा सेहो गयने छथिन बहुते, over 4000 songs he has written. तऽ हमर लेल बहुत सौभाग्यके बात छै जे हम एकटा सिम्पल, एकटा नॉर्मल लड़की भऽ कऽ हमरा सीधे एक बेर गीत पठा देलखिन आ कहलखिन जे बौआ, हम अहाँ लए गीत लिखलहुँ आ ई छै धुन आ गाउ। तऽ हम जस्ट एक लाइन हुनका ला, हुनके लिखल हमरा ला गिफ्ट वाला एक लाइन 2 लाइन हम गाबि दै छी, ओहिके बाद आभास भाईजी कंटिन्यू करता। मिथिला के धिया हम कोनो ठाम रहबै, अपन भाषण छोड़बै ना। मिथिला के धिया हम कोनो ठाम रहबै, अपन भाषण छोड़बै ना। कतबो बस गेलियै परदेश, मैथिल मान न तोड़बै ना, अपन भाषण छोड़बै ना। तऽ ई छल हुनकर रचना कयल। ओके आभास भाईजी, ओहि दिन के कम्पनसेशन अहाँके जे गयने छलियै गीत से लोक सब नहि सुनलखिन हमर मंच पर, तऽ प्लीज ओ गीत जे अहाँ गयने छलियै से हुनका सब तक नहि पहुँच पेलै, तऽ प्लीज एक बेर अहाँ रिपीट गाबि दिअ, ओहिके बाद अपने सब बात आगाँ बढ़ेबै। चलू काजल, आबे वाला पीढ़ी अहाँके एकटा बड़का इतिहासक पन्ना थपल महिलाक रूप में अहाँके जानत से हम विश्वस्त छी। आ चलू ओ गीत सब पहिने हम चाहब काजल जे मैथिली के जे इतिहास छै, ओकर जे मैथिली के गीत संगीतक इतिहास के एकटा पुरोधा छथि रविन्द्र, हुनकर रविन्द्र महेंद्रक गीत हम चाहब जे गाबि दिया। अहूँ परदेश में रहै छी आ परदेश में जे बेटा रहै छै तो बेटा बाप माय के, वृद्ध बाप माय के देखऽ नहि अबै छै प्रायः, आ माय बीमार छै, मरणासन्न छै, मृत्युशैया पर छै, तैयो धुक चुका कऽ बाप लिखै छै बेटा के चिट्ठी। से हम एकटा गीत एहि मंच के मर्यादा के देखैत, एहि मंच के गरिमा के देखैत हम ओ गीत गाब सुनाबऽ चाहब। जी, बहुत दिल से धन्यवाद। प्लीज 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 स्टार्ट करू। कहै छै जे चिट्ठी के तार बुझू, तार माने अर्जेंट, चिट्ठी के तार बुझू, बुढ़िया बीमार बुझू, ओले बात जानी त उघरल घरार बुझू। चिट्ठी के तार बुझू, बुढ़िया बीमार बुझू, गाम चलिए बाले मुँह देखी जे बाले, बुढ़िए के कहला पर एकरा हकार बुझू। चिट्ठी के तार बुझू, आदर अमार बुझू, आकी फटकार बुझू, हमरा ले सब तरी अन्हारे अन्हार बुझू, चिट्ठी के तार बुझू। एकटा एकटा अंतरा सेहो मे ऐड करऽ चाहब। कहै छै जैसे डीहे बचल आब से हो बिकैत, माइट हब कब तने लोक अन्ने त खैत, जन्म देलनि माय थिकी सेहो कने सोचू, जन्म देलनि माय थिकी सेहो कने सोचू, हमरा की हमरा त उसरल बाजार बुझू, चिट्ठी के तार बुझू, बुढ़िया बीमार। बहुत सुंदर, बहुत सुंदर गीत से बेसी एकर जे शब्द छलै से बहुत नीक छलै, बहुत मार्मिक छलै। And I can relate with this, कियाकि बहुत नातेदार रिश्तेदार सब छथिन हमर बैक होम में, जिनका हम बहुत साल के बाद सुनै छियै जे you know गुजरि गेलथि, बीमार छथिन। तऽ ठीके छै, बहुत बहुत इमोशनल बना देलहुँ अहाँ हमरा। बहुत नीक गीत। तऽ अहाँसँ अहाँ अगर हमर जे ऑडियंस छथि, जे हमर परिवार के सदस्य छथिन, हुनका हम सब हम ऑडियंस आ श्रोता हम नहि कहऽ ला चाहबै। शिव कुमार झा कहि रहल छथिन वाह बहुत नीक गायन। धन्यवाद शिव कुमार जी के। शिव कुमार जी एकटा लब्ध प्रतिष्ठित नाम छथि मिथिला मैथिली के गीत का गीतकारी के दुनिया में, हुनका धन्यवाद। जी जी। तऽ हम अपन हमर परिवार के जे हम तऽ अपन हम अपन हम हिनका सबके अपन ऑडियंस आ श्रोतागण नहि बुझै छियै, ई सब हमर परिवार के छथिन, हम अहाँ सबके अपन एकटा अंग बुझै छी। तऽ अगर अहाँ सबके कोनो सवाल होय, कोनो क्वेश्चन पूछे के मन अछि आभास भाईजी से, तऽ प्लीज अहाँ लिख सकै छी एंड हम बिहाफ ऑफ अहाँ सब ऑल आस्क हिम। प्रदीप कुमार प्रणाम दीदी, प्रणाम। तऽ ताबे तक जाबे क्वेश्चन आबि रहल अछि, हम अहाँ से क्वेश्चन पूछब जे अहाँके कथी मोटिवेट केलक जे अहाँ मैथिली गीत गाबै स्टार्ट केलियै, like why you pick this field? Kajal, हमरा बुझने गायक तऽ हम जन्महि से छलहुँ, कियाकि हम 5-6 बरखक उमेर में पहिल बेर जखन चित्रगुप्त पूजा हमर सबके टोल में होइ छलै, देवी चौक जनकपुर धाम। भाईजी कनि अहाँ के वॉल्यूम एक रत्ती वॉल्यूम नहीं सुनाइया। अहाँ के आवाज क्लियर नहीं आबि रहल अछि। Gyan Mahto ji thank you so much, अहाँ मलेशिया से देख रहल छी, thank you thank you thank you. हाँ, हम गनाइ शुरू केली तऽ जन्मे से हम गायक छलहुँ। हमरा 5-6 वर्ष के उमेर में हमरा बुझा गेल कि हमरा सुर ताल के कने कने जन्मजात नॉलेज। आ रहलै मैथिली के बात, तऽ हम देखलियै कि जँ अपन संस्कृति अपन भाषा के हम गीत गायब तऽ ई भाषा आ संस्कृति के से लेल सेहो किछु हेतै। हम देखलियै कि जे आदमी अपन भाषा संस्कृति के छोड़ि कऽ दोसर देश गेलै, ओ आदमी नाम पाइ तऽ कमा सकैए, लेकिन ओ माँ मैथिली के ऋण नहि चुकता कऽ सकैए। आइ मदर्स डे छै, आ हम कहब जे हरेक मैथिल के माँ मैथिली छथिन। आ आइ मदर्स डे के अवसर पर माँ मैथिली के लेल ई एपिसोड के सेहो समर्पित करै छी। हमर मोनेसँ पहिलहिसँ मैथिली प्रति, मैथिली भाषा, मैथिली साहित्य, मैथिली माटि प्रति हमरा अगाध प्रेम, पता नहि किया बुझाइए पूर्व जन्म में हम महाकवि विद्यापति के परिवार से रहिए कि। ओके, हम हिनका में एक आभास भाईजी बहुत नीक बात कहलखिन, हुनका में हम कुछ ऐड करऽ चाहब हम अपना तरफ से। ओ बात कहलखिन जे अगर दोसर भाषा से हम इन्फ्लुएंस भऽ कऽ कऽ रहल छी तऽ हम पैसा और नाम कमायब, लेकिन जे एकटा संतुष्टि सेटिस्फैक्शन छै से नहि भेटै छै। तऽ he is absolutely true. हमसब अखने जे न्यूयॉर्क में प्लान प्रोग्राम केने छलियै, चाहे हम जे भी करै छी, I am telling you please trust me, हमर लाइफ बहुत बिजी छै। हमर बैकग्राउंड सिंगिंग डांसिंग छैहे नहि, हमर बैकग्राउंड अहाँ सबके मालूम अछि, हम बिजनेस वुमेन छी, I run my own business, हमर हस्बैंड हमसब मिलकऽ अपन ओन बिजनेस अछि। लेकिन ओहिके बावजूद भी टाइम निकालि कऽ हम ई सब जे कऽ रहल छियै, ओकर पाछा इहे संतुष्टि खोजि रहल छी हम। की कियाकि अगर अपन मातृभाषा अपन मातृभूमि के लेल ऑनेस्ट अगर नहि भऽ सके कोइ इंसान, तऽ ओकर तऽ जीवन की छै, किछु नहि छै। और हम एकटा बात इहो कहब जे I am not making money out of this, हम पैसा अखन तक कतहु कमेने नहि छी आ नहि हम कमाय चाहै छी। जे इवेंट केने छलियै से फ्री इवेंट छलए, आ ओहिके बाद अखनो जे हम मिथिला आबि कऽ जे हमर सबके प्लान छै, हम जल्दिए ओ जल्दिए हम अहाँ सबके लाइक बाय नेक्स्ट वीकेंड हम जल्दिए अहाँ सबके कहि देब, कथी हम हिंट दऽ रहल छी खाली जे हमर की आइडिया छै, की प्लान्स छै। लेकिन जे भी रहतै ओहिमे मनी अर्निंग इन्वॉल्व नहि छै, जेन्युइनली दिल से करऽ चाहै छी ताहि लए कऽ रहल छी। तऽ प्लीज अहाँ सबके सपोर्ट के बिना ई चीज नहि भऽ सकैया। आ दोसर बात कहलथि जे माता मिथिला, तऽ माता मिथिला पर हम एकटा और बात कहबै, हुनका बात में जोड़ऽ चाहबै जे जखन बच्चा, चूँकि आइ मदर्स डे भी छै, जखन बच्चा जन्म लै छै तऽ ओ बच्चा के किछु नहि मालूम रहै छै, he is a alien from another world, ओकरा कुछ नहि मालूम छै, ओकरा भाषा के ज्ञान, ओकरा जाति पाति के ज्ञान, ओकरा दुनियादारी के ज्ञान सब एतऽ सिखायल जाइ छै। कास्टिज्म रेसिज्म सब चीज एतऽ सिखायल गेल छै, पेट से केओ कथो नहि सिखने रहै छै। तऽ जते भी मदर्स छियै प्लीज हुनका सबके हम ई रिक्वेस्ट करब जे आब समय आबि गेल छै मिथिलानी जे अपन मिथिला, अपन मैथिल, अपन भाषा, सिर्फ सिर्फ मैथिलीए नहि, जिनकर जे भाषा छनि अपन मदर टंग के जे कोरा में जे बच्चा लै छै ने ओहिठाम से स्टार्ट करू, कियाकि माय छै सेहे प्रथम गुरु छै। अपन सबके तऽ अपन सबके तऽ शास्त्र में लिखल छै जे मॉम छै से फर्स्ट गुरु छै। तऽ प्लीज क्लास तखने से स्टार्ट होबाक चाही, और कोरा में बच्चा जखन आबे तखने से ओकरा अपन भाषा, अपन संस्कृति, अपन कल्चर सिखाउ, सेहो मैसेज हम कहब। तऽ आभास भाईजी एकटा गीत भऽ जाय, ओहिके बाद बातचीत होइत रहतै। हाँ, आशुतोष जी लिखने छथि काजल जी, आ बहुत रास नीचा देख रहल छी जे दहेज पर किछु लिखबा किछु कहबाक लेल कहि रहल छथि। तऽ निश्चित रूपसँ मिथिलांचल में दहेज एकटा बड़का अभिशाप अइ, आ एकर खात्मा हेबाक चाही। लेकिन हम इहो ऐड करऽ चाहब कि बेटी के अंश सेहो देबाक चाही। दहेज अपने आप खत्म भऽ जेतै जँ बाप के अंश में से बेटी के तोहफा स्वरूप ओ अंश भेट जाय, तऽ ई जायज छै, एकर हम वकालत करब। आ चलू दहेज पर केना बुचिया केना बेटी बड़का भेल जाइ छै तऽ बाप के दिमाग में पंखा नचै छै टेंशन से, एकर एकटा गीत अछि सियाराम झा सरस जी के लिखल। भाईजी एहि पर हम एकटा लाइन कहने छलहुँ। के चढ़लै उन्नैसम, हमरा बुचिया के चढ़लै उन्नैसम, उन्नैसम माने जवान भरल बेटी, जेना पंखा नचैये दिमाग में, बात चललै जे डाक नीलामिक, हर्रो बिर्रो उठैये दिमाग में। तब अपन परिवारक परिस्थिति कहै छै, माए तामस में पत्नी रूसल, साउस ससुरो तगाले फुलौने, साउस ससुरो तगाले फुलौने, हम लै छी मोर्चा पर मोर्चा, हम लै छी मोर्चा पर मोर्चा, रोज किल्ला ढहैये दिमाग में, हमरा बुचिया के चढ़लै उन्नैसम, जेना पंखा नचैये दिमाग में। धन्यवाद काजल। बहुत सुंदर गेलिए, बहुत सुंदर गेलिए। तऽ फेर हुनकर बात में हम एकटा बात जोड़ऽ चाहब, कनि इमोशनल भऽ जाइ छी हम ई बात सब सुनि कऽ। जखन बेटी जब जन्मै छै तऽ जखन बेटी जन्मै छै तऽ माय बाप कहै छथिन जे ई तऽ पराया धन छै, एकरा पराया धन सोचि कऽ पोसल जाइ छै, जे हमर मान सम्मान संस्कार बना कऽ राखत, दोसरा घर में जेतै, ई पराया घर के बेटी छै, पराया घर जाय के छै, से सोचि कऽ पोस पालन पोषण होइ छै। लेकिन जब ओ ससुराल जाइ छै तऽ सेम टाइम में साउस के एक मिनट भी नहि लगै छै कहऽ में जे ई तऽ पराया घर से आयल छै। तऽ अहाँ नैहर में कहि रहल छी जे अहाँ पराया घर, अहाँ पराया घर के धन छै से सोचि कऽ पोसै छथिन, और जब ससुराल जाइ छै तऽ साउस कहै छै जे ई तऽ पराया घर से आयल छै। तऽ एक्चुअली औरत के घर कतहु नहि रहै छै, घर के मालकिन रहे, घर के नौकर रहै छै, लेकिन घर के मालकिन सोचि कऽ सारा जिंदगी भ्रम में रहैया। लेकिन उस समय आबि गेल छै चेंज करऽ के, आ न्यू जेनरेशन अपना सब चेंज कऽ सकै छी, we have that power. Because पहिले एजुकेशन नहि छलै, पहिले एजुकेशन नहि छलै, आब लोक सब बेटी के पढ़ाबै छै। आ हमरा हम अमेरिका में बैस के ई बात सब करै छी तऽ कनिक अजीब लगै छै, कियाकि अमेरिका में ई सब छैहे नहि, अमेरिका में भेदभाव नहि छै, बेटा छै बेटी छै सब बराबर छै। लेकिन जब हम मैसेजेस सब देखै छी जे हमर मिथिलानी बहिन सब हमरा मैसेज करै छथि तऽ हमर बहुत दिल हमर कानऽ लगैया, एहन टाइप के फील होइत रहैया जेना you know like body तऽ छै लेकिन अगर कोइ चमड़ा नोचतै तऽ केहन दर्द हेतै, हम ओतेक दर्द में भऽ जाइ छी जे अखन के समय में आबि कऽ, एते मॉडर्न समय में आबि कऽ भी अगर कोइ अपन राइट्स के लेल फाइट कऽ रहल छै, that is ओकरा की कहबै अहाँ। जाबे तक अपने सब दहेज प्रथा, जाबे तक अपने सब मेन्स और वुमेन्स के डिफरेंसेस के बारे में बात कऽ रहल छियै, that means they आर ओकरा सबके इक्वल राइट नहि भेटल छै तब बाजि रहल छियै। अगर भेट जेतै तऽ नहि बाजैके जरूरत पड़ितियै। तऽ एनीवेज इहे कहैत एकटा आभास भाईजी हम चाहब जे रिक्वेस्ट अछि अहाँके बहुते बहुत रिक्वेस्ट अछि एकटा विद्यापति के गीत अहाँके गायल छै, हमरा याद अछि बहुत सालों पहिले अहाँ विद्यापति के गीत गाने छलहुँ, तऽ हम रिक्वेस्ट करब जे प्लीज एकटा विद्यापति के गीत। अहाँ सुनाउ। कोन विद्यापति के हम बहुत रास गीत गेने छी। विद्यापति टेली सीरियल में गेने छी, सजनी निहुरी फुकु आइग, कामिनी करे सनाने, हेरि तही हृदय हनय पंचवाने। एकर बाद कुंज भवन सँ निकसली रे, रोकल गिरधारी, माधव की कहू सुंदरी रूपे। हम दर्जन भरि विद्यापति के गीत गेने छी। अब विद्यापति सीरियल में नेपाल टेलीविजन, एहिमे से कोन गीत अहाँ सुनऽ विद्यापति के चाहब कोनो आदरणीय? रोमांटिक सॉन्ग छै तऽ गाउ, कियाकि बहुते सैड सॉन्ग भऽ गेलै आब। महाकवि विद्यापति तऽ श्रृंगार रस के मानल जानल दुनिया के सबसे मानल कवि छलै, तऽ हुनकर मैक्सिमम गीत श्रृंगार रस में छै। रोमांटिक कहि सकै छी जँ ओ छै मागधी भाषा में, मतलब मैथिली से कनेक मैथिली के जे प्रारंभिक स्वरूप छै, लोक कतेक बुझता ओकर रोमांटिसिज्म, ताहि पर एकटा जरूर हमरा शंका लागि रहल अछि। जँ रोमांटिके गीत सुनऽ चाही तऽ विद्यापति के कनि महाकवि विद्यापति से कनेक दूर चलि कऽ सुनाबी। जी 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 बिल्कुल। ते चलू। ओहो मजर में आबी ने आबी, मुदा आहा टिकुला में आबी जरूर सजना, आहा टिकुला में आबी जरूर सजना, अहाँ मास दिन आबी ने बरखे दिने, मुदा फगुआ में आबी जरूर सजना। चलू दू पंक्ति गीत कनिके कनिके गाबी सएह नीक, कियाकि बात हमरा हमरा जे अहाँके बात सुनयमे एतेक नीक लगैया, हमरा बुझाइया हमर बहिन बेटी जेना सन्नी देवल कोन फिल्म में, गदर फिल्म में हैंड पंप उखाड़ि लै छै जाकऽ पाकिस्तान में, जेना हमरा बुझाइया अहाँ मैथिली लए एकटा हैंड पंप उखाड़े वाले मैथिल मैथिली के बेटी छी। अहाँके बात सुनक हमरा मन नीक लगैया। अच्छा, हम एकटा रिक्वेस्ट करब अहाँसँ, लेकिन एकटा हमरा विद्यापति जी के लिखल गीत छै हुनकर, के आ पता नहि अहाँके अबै कि नहि, के पतिया लऽ जायत रे मोरा प्रियतम पास, विरह के गीत छै। अहाँ सुनने छी हम, लेकिन हमरा अबैत नहि अछि। अहाँ प्लीज दू लाइन अहाँ गबियौ तऽ हमरो मन कने बढ़िया भऽ जायत, हमरो मूड नीक भऽ जायत। गबियौ तऽ बहुत बढ़िया गीत, बहुत बढ़िया गीत छै। ई विरह के गीत छै। हम अहाँके बार बार कहि रहल छी जे हम प्रोफेशनल सिंगर नहि छी। हमरा साथे जे ज्वाइन भेल छथि श्री आभास लाभ जी, प्रोफेशनल अहाँ जे सिंगर नॉन छथि। प्रोफेशनली जे करै छियै से, अहाँ जे नॉन प्रोफेशनली जे कऽ रहल छियै से कोनो प्रोफेशनल नहि कऽ सकैया। ई मैथिली माँ के लेल कोनो प्रोफेशन होइ छै? You are great, great काज। कनि गबियौ ओएह गीत, कोन छलै, के पतिया था। Thank you so much, हमरा बहुत नीक लागल। एहि बाद हम जेन्युइनली प्रयास कऽ रहल छी, तऽ प्लीज हम एते चाहब जे अहाँ सब हमरा सपोर्ट करू, जरूर करू। तऽ हम एक्चुअली एकटा गीत हमरा मोन छलै सुनाबऽ ला, नहि लेकिन भाईजी ओहि दिन जे अहाँ गीत गेने छलियै ने से वाला गीत गाबि दिअ ने, ओहिके बाद हम गबै छी। चलू। हमर मनक गाम में शोर भ गेलै, वाह, हमर मनक गाम में शोर भ गेलै, अहाँ एलियै अनार में जोर भ गेलै, अहाँ एलियै अनार में जोर भ गेलै, कोना कहू अहाँ के हम सबक सामने, कोना कहू अहाँ के हम सबक सामने, लगतै ने असगर मन आब गाम में, मन आब गाम में, चर्चा ई गपक चारू ओर भ गेलै, चर्चा ई गपक चारू ओर भ गेलै, अहाँ एलियै अनार में ई जोर भ गेलै। गजब गजब। Thank you Kajal, thank you, thank you. बहुत सुंदर। तऽ देखियौ जेनाकि आभास भाई जी एतेक रोमांटिक सॉन्ग गेलखिन हँ, तऽ हम अहाँ सबके कहब जे मिथिला मैथिल में छी, अपन प्यार के इजहार करऽ के लेल you don't have to sing Bollywood और हॉलीवुड सॉन्ग्स। अहाँ मैथिली में बाजि कऽ, अगर मैथिली अगर अहाँके मदर टंग अछि तऽ अहाँ मैथिलीए में बाजि कऽ ओ लड़की के इम्प्रेस कऽ सकै छी, अपन मनके बात कहि सकै छी, कियाकि मैथिलीमे ओहन गीत सब छै, अपन भाव व्यक्त कऽ सकै छी। तऽ ओहिके क्रममे हम एकटा गीत गबै छी। I am not sure कि के लिखने छथि ई गीत, हम कनि ओहि सबमे कनि खराब छी, हमरा नहि मालूम अछि कि के लिखने छथिन ई गीत। जे भी लिखने छथिन एकदम बहुत बढ़िया उम्दा लिखने छथि आ हुनका लेल हमरा हमरा तरफसँ बहुत रेस्पेक्ट आ बहुत प्रणाम। तऽ हम दू लाइन हमहूँ गाबि दै छी। तऽ हम कोशिश मात्र करब, एतेक बात हमरा अहाँ जज नहि करब प्लीज। तऽ हमहूँ हुनकर जवाबमे, मैथिलीमे छै ई गीत, तऽ हम गाबि दै छी। छिटकल इजोरिया नहा लेलियै, छिटकल इजोरिया नहा लेलियै, सजना सनैना मिला लेलियै, सजना सनैना लड़ा लेलियै, छिटकल इजोरिया नहा लेलियै। बहुत दिन साई भाव छल हृदय में, बहुत दिन साई भाव छल हृदय में, बहुत दिन साई भाव छल हृदय में, भावक सरिता नहा लेलियै, वाह वाह भावक वाह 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 सरिता शानदार। नहा लेलियै, छिटकल बहुत इजोरिया लड़ नहा लेलियै, सजना सनैना लड़ा लेलियै। मन में तरंग जे उठै छल बराबर, मन में तरंग जे उठै छल बराबर, मन में तरंग जे उठै छल बराबर, तकरे पकड़ि क जुड़ा लेलियै, वाह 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 वाह, बहुत तकरे बढ़िया बहुत बढ़िया। पकड़ि क जुड़ा लेलियै, छिटकल इजोरिया नहा लेलियै, सजना सनैना लड़ा लेलियै। तऽ बहुत ई बढ़िया छला। काजल, बहुत बढ़िया, बहुत फैंटास्टिक फैंटास्टिक, बहुत बढ़िया। Thank you so much. You know compliments तऽ हमरा भेटते रहैया, लेकिन if it's coming from you that means a lot. Thank really I you appreciate it, I appreciate it. Thank you thank you. वाह तऽ काजल, अहाँके हम देखै छी अहाँके में शायराना सेंस एते, मतलब कविता साहित्य, ओहिमे गीत तत्व जे होइ छै, ओहिमे गीत में जे साहित्य तत्व होइ छै, ओहिमे शायरी तत्व जे होइ छै, ओकर अहाँके ततेक बेसी सेंस अइ जे बहुत बिरले होइ छै आदमी में। हाँ, भगवान के अहाँ बहुत ओहो बहुत शुक्रिया अदा thank करू you जे सो अहाँ में मच। एते बड़का अथी ओ तत्व बुझऽ के पात्रता अछि, ओ बहुत बड़का चीज छै। ओकरा फील कऽ सकै छी, ओकरा कहै छै कैथारसिस। अरस्तु के सिद्धांत छै, विरेचन के सिद्धांत छै, काव्य शास्त्र में पढ़ाई होइ छै, जे ओ चीज सबके जे ओहि सबमे लोक जियऽ लगैया ओकरा कैथारसिस कहै छै। ओ अहाँके एतेक बेसी अछि जे बहुत रेयर छै, ई बहुत रेयर छै। Thank बहुत you so much, I fantastic, बहुत अप्रिशिएट it. Fantastic. तऽ हमरा हमरा लेल ई सही बात छै, हमरा लेल लिरिक्स बहुत मैटर करै छै। अगर हम कुछ गाबि रहल छियै, किछु कहि रहल छियै, तऽ हम हमेशा चाहै छियै जे हम बुझि कऽ जे की कहऽ चाहि रहल छै वर्ड, ओ शब्द की छै माने, तऽ हम ओ सोचि कऽ आ ओ हम फील कऽ के गबै छी। That is true, you got a great eye to notice. हँ, अहाँ अच्छा फील करै छी हेमंत भाईजी, अहाँ। हँ कहू कहू। हेमंत भाईजी के हम welcome करऽ चाहबै। हेमंत भाईजी, हम अहाँके नहि बिसरल छी, नेवर। हेमंत झा भाईजी छथि, ओ हमर बहुत प्यारा भैया छथिन। हुनका एक्चुअली हमरा खून के नाता नहि अछि, हुनका बारे में हम एक शब्द नहि कहबै तऽ आइ के लाइव सेशन कंप्लीट नहि हेतै। बहुत दूर छथिन ओ, हमसब दुनिया के दूटा कोना मे छी, हम पताल लोक मे छी, ओ सब कोन लोक कहै छै I don't know से छी। लेकिन ओते दूर होइतो मे भी हमरा एकटा छोट बहिन जकाँ बहुत प्यार देने छथिन। आ कभी भी हमरा सिर्फ एकटा कहऽ के रहै छै जे हमरा एकर लिरिक्स चाही, हमरा एकर गीत नहि अबैया, हमेशा he is there to guide me as a older brother. तऽ हुनका हम दिलसँ धन्यवाद, हेमंत झा भाईजी, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। तऽ अच्छा, तऽ एकटा क्वेश्चन आभास जी, अहाँ से एकटा क्वेश्चन, अगर लेट से अगर अहाँ सिंगर नहि रहितहुँ तऽ कथी दोसर चीज कथी छल ऑप्शन में एज अ प्रोफेशन? सिंगर नहि डॉक्टर नहि चूज कऽ सकै छी, you can not से डॉक्टर। नहि, अहाँ सिंगर नहि रहितहुँ तऽ हम पक्का श्योर एकटा कवि रहितहुँ, एकटा शायर रहितहुँ। ओ वाओ वाओ। तऽ अहाँके केना ई कविता, साहित्य, किताब एहि सब पे केना ध्यान गेल अहाँके? हँ, हमरा ई जेनेटिक अछि। हमर बाबूजी लिखैत पढ़ैत छथिन मैथिली साहित्य, मैथिली कविता, गीत, गजल के एकटा लिखऽ पढ़यमे हुनका पहिलेसँ इंटरेस्ट यऽ। आ बच्चेसँ हम हुनका देखै छियै, आ ओ चर्चा परिचर्चा घरमे जे होइ छलै गीत संगीत साहित्य के, ओहिसँ हमहूँ अक्षुण्ण नहि रहि सकलहुँ। तऽ हमरा हम बहुत पहिलेसँ जे हिंदी के लब्ध प्रतिष्ठित कवि सब छलाह, जेना पंजाबी के छलीह अमृता प्रीतम छला, महादेवी वर्मा जी छल, हरिवंश राय बच्चन जी छलथि। आ एखुनका मतलब तहिया ताहि समय मतलब कालिदास सँ लऽ कऽ एखन कुमार विश्वास तक कि हम छोड़ि छोड़ि कऽ छोड़ि छोड़ि कऽ पढ़बाक कोशिश करै छलहुँ। हमरा गीत कविता सबसँ बहुत स्नेह अछि। बहुत नीक, बहुत नीक, बहुत नीक। तऽ आगाँ अहाँ की, अहाँके फ्यूचर प्लानिंग्स कथी अछि, अहाँ की कऽ रहल छी, कथु कनिक बतेबै हमर घर के लोक फ्यूचर प्लानिंग अइ हमर? हँ, हमर फ्यूचर प्लानिंग अइ, देखियौ हम एकटा बात कहब आदरणीय सम्पूर्ण दर्शक आ श्रोता लोकनिके बात कहबै कि ओ भाषा संस्कृति नहि बेसी दिन टिक पबै छै जे रोजी रोटीसँ नहि जुड़ै छै। जेना यथा नेपाली भाषा एते समृद्ध भऽ रहल छै कियाकि नेपाली भाषामे लोक काम काज करैया, लोक सेवा पास होइया, टेलीविजनमे नौकरी करैया, पत्र पत्रिकामे नौकरी करैया। एहिसँ लोक कहू जे पब्लिक सर्विस कमीशन के जॉब लऽ कऽ बड़का बड़का आदमी बनै छथि। आ मैथिलीमे ई सब नहि छै। मैथिली में रोजी रोटी कतौ संभावना नहि भेलासँ लोक काठमांडू अबै तऽ नेपाली बाजऽ लगैया, अंग्रेजी बाजऽ लगैया, मैथिली छोड़ि दैया। धिया पुता सब घर में देखै छियै जे 4.5 करोड़ मैथिल में से आब जे मिथिला छोड़ि कऽ बाहर छथि ओहि अहाँ जकाँ के छथि जे खाली हमसब मैथिली में सोचऽ वाला, मैथिली में हंसऽ वाला, मैथिलीए मने मने गारियो पढ़ऽ वाला लोक तकै छी। चित लहरै तऽ मन तऽ गारियो मैथिलीए में फुराय, हंसबो करी मैथिलीए में, सोचबो करी मैथिलीए में। जँ प्रेम के बात सोची, रोमांटिसिज्म सोची कनिया संगे, कनिया संगे एहि दुआरे जोड़ि देलहुँ कि जोड़नाइ जरूरी बुझायल बुझायल तऽ ओहो मैथिलीए में सोचू। जब अपना सब मैथिली मैथिली गारि के बारे में बात केलिए तऽ हम एकटा चीज कहऽ चाहब जे एकटा केओ महानुभाव हमरा फ्रेंड रिक्वेस्ट पठेलखिन, जब हुनका हम ऐड नहि केलियनि, it's a funny story, तऽ हमरा कहलखिन जे जितनी तुम्हारी सेंटीमीटर में हाइट है उससे ज्यादा मेरे सेल्फी पे लाइक है। तऽ हम कहलियै ठीक छै, तऽ नीक बात छै। तऽ हम सोचलियै जे एकरा इंग्लिश में किछु नहि कहै छी, मैथिली में मिथिलानी अंदाज में गारि पढ़ल जाय। तऽ उहे हेमंत भाईजी हमरा सिखेलथि, कहलखिन जे आब गारियो में हम एहन पढ़ऽ चाहै छलियै जाहिसँ कनिक एतेक मतलब you know like appropriate होय, खराबियत नहि होय। तऽ हमरा की तीन बजर टा गारि खसुआ कहि सिखेलखिन, देलियनि? हमरा तीनू आबि गेल। तऽ हम कहऽ चाहै छी कहियौ कियाकि जब कहियौ। हुनका हम लिखलियै तऽ ओ कहलखिन, हमरा रिप्लाई केलखिन जे लिख कऽ नहि कहू, अहाँ हमरा मुँहसँ ऑडियो रिकॉर्डिंग कऽ कऽ कहि दिअ, कियाकि अहाँके मुँहसँ गारियो सुनि कऽ हमरा नीक लागत। I was like really. तऽ हम अगर ओ देख रहल छथि तऽ हम कहऽ चाहब विथ रिस्पेक्ट, अहाँ प्लीज अन्यथा नहि लेब, लेकिन हम सिखली तीनटा गारि, पता नहि हम नीकसँ प्रोनाउंस कर सकब कि नहि। तऽ किया नहि एकटा छला, एकटा छला बजर खसुआ, सेकंड छला सरहदुआ, हेमंत भाईजी, तऽ बजर खसुआ, सरहदुआ, टटीबा, डन। ओ my God. तऽ चूँकि हम लाइव आयल छी तऽ आइ अगर अपना सब एकटा भगवान के गीत नहि गेबै तऽ नीक नहि हेतै, तऽ एकटा हम नचारी 2 लाइन एकदम एकदम, जेकि हमर ई श्रेय जेतै हमर मम्मी के, कियाकि मम्मी हमरा सिखेलखिन ई गीत। मदर्स डे के उपलक्ष्य में अगर हम नीक जकाँ नहि गेबै तऽ मम्मी से हम मारि खेबै, तऽ हम ट्राई करबै जे हम नीक जकाँ गाबी। तऽ लिअ नचारी अहाँ सब ला। नहीं जेबै नहीं जेबै नहीं जेबै हे शिव गौरी आंगनमा, नहीं जेबै नहीं जेबै नहीं जेबै हे शिव गौरी आंगनमा, डर मोरा लागैया मन घबराया, डर मोरा लागैया मन घबराया, थर थर कांपे बदन माहे शिव गौरी आंगनमा, थर थर कांपे बदन माहे शिव गौरी आंगनमा, नहीं जेबै नहीं जेबै नहीं जेबै हे शिव गौरी आंगनमा। देखियौ ताहि जमाना में भी गौरी जी धमकाबै छलखिन हेँ। बहुत बढ़िया बहुत बढ़िया बहुत बढ़िया। तऽ आब अपने सब आइ के तऽ हम अपन जे हमर श्रोतागण हम नहि कहब, जे हमर परिवार के जे मैथिली डिवा के जे सदस्य सब छथि हुनका सबके हम ई कहऽ चाहै छलियै, ई देखाबऽ चाहै छलियै जे अहाँ सबके जे टैलेंट अछि, you don't have to sing, अहाँके प्रोफेशनल सिंगर होनाइ जरूरी नहि छै अपन ट्रेडिशनल गीत गाबऽ के लेल। कियाकि हम बार बार कहने छी, अगर अपना घर में पूजा होइ छै, उपनयन होइ छै, बियाह होइ छै, तऽ अपना सब जे नामी गिरामी सिंगर छथिन हुनका सबके हायर कऽ के नहि लऽ कऽ अबै छै गीत गाबऽ ला। अपन मम्मी, चाची, पीसी, नानी, दादी जे रहै छथिन घर के सएह सब गीत गबै छथिन। तऽ अपना सबके एते प्राउड होबऽ पड़लै जे I am proud to be मिथिलानी, हम मिथिलासँ छी आ ई हमर कल्चर अछि, हमर ट्रेडिशन अछि, हम एकरा पकड़ि कऽ रहब regardless of what other people think. नहि दोसर की कहतै ओ नहि सोचू, अपन घर अछि, अपन भाषा अछि, हम पहिले ओकरा रेस्पेक्ट करबै तब हम दोसर के बारे में सोचबै, हमरा ओकर सोचैके जरूरत नहि छै। तऽ ओहि के क्रम में हम आइ ई देखाबऽ चाहै छलियै, आभास भाईजी के लाइव लाबऽ के कारण ई छलैया जे हम ई देखाबऽ चाहै छलियै जे सिर्फ गीत और गाना और सिर्फ नृत्य मात्रे नहि छै, अपना सब we can be broad, we can as a मिथिलानी अपना सब लाइक हम बिजनेस वुमेन छी, ओ डॉक्टर छथि, अहिना सब आदमी के अपन अपन प्रोफेशन छै, लेकिन अपना सबके अपन अपन प्रोफेशन होइत में भी अगर अपन मातृभाषा अपन मातृभूमि के लेल किछु कनिको योगदान दऽ देबै तऽ बहुत भऽ जेतै। तऽ भऽ सकैया कोइ इंस्पायर भऽ जाय हमर बातसँ, आ हमरा अहाँ सबके साथ के बहुत जरूरत अछि। हम मिथिला आबि रहल छी मे बी नेक्स्ट मंथ, आ हमर प्लानिंग की छै जे पूरा रेडी छै, तऽ हम की करऽ चाहि रहल छी से आगाँ हम अहाँ सबसँ बात करबे करब। अहाँ सबसँ बिना पूछने, बिना इजाजत आ बिना सपोर्ट के तऽ हम सफल नहि भऽ पेबै। अहाँ सब हमरा बहुत स्नेह देने छी, ताहिके लेल हम कृतज्ञ छी आ ऋणी रहब हम ओहिके लेल। इहे कहैत हम 2 लाइन और एकटा गीत गाबि दै छी, आ एक बार आभास भाई जी एकटा गीत गेता और आइ के लाइव सेशन एहिठाम खत्म करबै। तऽ 2 लाइन। मोहि लेलखिन सजनी मोरा मनमा पाहुन मारा घो, मोहि लेलखिन सजनी मोरा मनमा पाहुन मारा घो, आई हे पाहुन मारा घो, सिया के सजन मारा घो, आई हे पाहुन मारा घो, सिया के सजन मारा घो, राजा दशरथ के दुलरुआ पाहुन मारा घो, राजा दशरथ के दुलरुआ पाहुन मारा घो, मोहि लेलखिन सजनी मोरा मनमा पाहुन मारा घो। तऽ श्री रामचंद्र जी हमर पाहुन छथि आ साली होबऽ के नाते हमर फर्ज बनै छै जे हुनकर गुणगान हम करियै। हम मिथिला के बेटी छी, सीता जी मिथिला के छथिन आ हमरा बहुत गर्व अछि जे हम उ उ मिथिलांचल से हमर जड़ि जुड़ल अछि जतऽ सीता माता जन्म लेने छथिन। तऽ ऑफकोर्स जते हुनका में डिग्निटी छलनि जे अपन डिग्निटी के लेल ओ कहलखिन जे हम आब हम जमीन फाड़ि जाउ, हम भीतर चलि जायब, तऽ ओकरा कंटिन्यू करऽ के छै। हम मिथिलानी छी and I am proud to be Mithilani. आ जे हमर मिथिला के जते बहिन सब छथिन आ जे मैथिल सब छथिन, सबके रिक्वेस्ट कि प्लीज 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 कतौ रही, दुनिया के कोनो कोना में रही, अपन मातृभाषा से प्रेम करी। मिथिला के नारी कतबो मॉडर्न तैयो संस्कारी। हम लाइव छी अपन मैथिली डिवा यूएसए के पेज पर। प्लीज ई पेज के अहिना प्यार करैत रहब आ हमसब फेर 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 अबैत रहब। साहित्यिक बात भी हेतै। और अगर केओ चाहे छथिन जे हमरा संगे जुड़ी तऽ हेमंत भाईजी कहने छलखिन 2 मिनट ला हम जुड़ब, तऽ हुनका हम मौका देबै जरूर। आभास भाईजी, क्लोजिंग नोट। हम बहुत अहाँके बहुत आभारी छी जे अहाँ अपन अमूल्य टाइम निकालि कऽ हमरा संगे लाइव एलहुँ। हमर अहोभाग्य, हमर सौभाग्य जे अहाँ संगे हम साइड बाय साइड, हम ओहि लायक तऽ नहि छी लेकिन तैयो हमरा मौका देलहुँ जे अहाँके संगे हम साइड बाय साइड लाइव आबि कऽ लाइव सेशन कऽ सकी, तऽ ताहिके लेल हम बहुत कृतज्ञ छी। अपन आशीर्वाद बनेने रहब, प्यार बनेने रहब। आ 2 लाइन अहाँके तरफ से भऽ जाय, ओहिके बाद हम अहाँके 2 लाइन से पहिले हम काजल एकटा बात कहब। अहाँ सौभाग्य के बात केलहुँ, चलू अहाँ हमेशा अहिना सौभाग्यवती रही, हमर आशीष आशीर्वाद अछि बीइंग एन एल्डर। लेकिन हमरा हमरा कहब ई अछि जे लोक अमेरिका जाकऽ, विदेश में जाकऽ अमेरिकन रंग में रंग जाइए। अहाँ ओ लेडी छी, ओ मिथिलानी छी, ओ मिथिलाक बेटी छी, ओ सीताक अंश छी, जे अहाँ असगरे सौंसे अमेरिका के मिथिला के रंग में रंग के अहाँ मादा रखै छी, अहाँ शक्ति रखै छी, से हमरा विश्वास है। चलू धन्यवाद Kajal. Thank you so much भाईजी, अपने से फिर फ्यूचर में अबैत रहब। तऽ अहाँके विदाई दैत हम हेमंत भाईजी के ऐड करऽ चाहबै, 2 मिनट हुनका भी किछु कहऽ के मन छै। हम प्रॉमिस केने छलियै जे अगर कोई ऑडियंस में से भी हमरा लाइव सेशन शेयर करऽ चाहै छथिन स्क्रीन, तऽ they are most welcome. तऽ हेमंत भाईजी प्लीज ऐड हो। हेमंत झा, ओके हेमंत भाईजी प्लीज हमरा अहाँ रिक्वेस्ट पठाउ, I want to add you. 2 minute हुनका किछु कहऽ के मन छलनि। हेमंत भाईजी अहाँ देख रहल छी, प्लीज ट्राई टू एड। तऽ आभास भाईजी अहाँके बिना गीत सुनने तऽ अहाँके हम जाय नहि देब, ताहि लए अगर अहाँके हमरा मालूम अछि कि अहाँ बिजी छी, तऽ दू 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 लाइन अहाँके तरफ से क्लोजिंग नोट में। कने हसियो न सजनी गुलाब कहैये, कने हसियो न सजनी गुलाब कहैये, फूल झर झर का हो, फूल झर झर अहाँ साहर सिंगार कहैये, कने हसियो न सजनी गुलाब कहैये, कने हसियो न सजनी गुलाब कहैये। चलू धन्यवाद Kajal. Thank you so much. एहन गीत गाबि देलहुँ जे कनैत कनि अभी हँसि लेथिन। तऽ चलू काजल, आजुक लेल हम अहाँके सेहो शुभरात्रि कहै छी। जँ ओतऽ दिन अइ तऽ शुभ दिन, I don't know की अइ। आ समस्त मैथिल व्यूअर सबके, आदरणीय हमर दर्शक, हमर जे काजल के हमर परिवारक छथि, मिथिलाक सब आदमी परिवारक छथि, हुनका सबके धन्यवाद, आभार आ शुभरात्रि स्वीकार करू। नमस्कार, प्रणाम। Thank you so much. अहाँके good night. Thank you so much. Good night, शुभरात्रि। आभास लाभ जी, बहुत बहुत नीक सेशन रहलै, बहुत नीक गीत सब गेलखिन। तऽ आब हम आब ओहो किछु कहऽ चाहै छथिन। हम कहने छलियै ऑडियंस में से अगर किनको भी मन छनि तऽ प्लीज हमरा संगे अहाँ सब स्क्रीन शेयर कऽ सकै छी, अगर कतहु मैसेज कहऽ के छै अहाँ सबके तऽ। ओके हेमंत भाईजी प्रणाम, सादर प्रणाम अहाँके। हम काजल कर अमेरिका से मैथिली दिवस अहाँ से बहुत प्यार देने छी। तऽ हेमंत भाईजी लाइव छथि, किछु कहऽ चाहै छथिन, शायद कोनो मैसेज छनि हुनका। मैसेज नहि, बहुत नीक प्रोग्राम रहल, बहुत बहुत नीक प्रोग्राम रहल, एतेक हमरा आशा नहि छलै। अभी बीच में गारि वाला मिथिलानी, अगर हम मिथिलानी छियै तऽ मैथिल के मिथिला के तऽ ट्रेडिशन छै ने, अपना सबके तऽ पाहुन सबके लोग गारि पढ़बे करै छै, तऽ हमर कोनो पाहुन रहल हेथिन, हम गारि पढ़ि देलियै अपन। लोग बुझते हम बैड मैनर सिखा रहल छियै ने। जी अहाँ हमर टीचर इएह छथि, अगर हमरा मुँह से किनको नीक लगलै चाहे नहि लगलै, हिनका कहू ई हमरा सिखेने छथिन। और तऽ मदर्स डे के उपलक्ष्य में बहुत किछु कहऽ नीक चाहै छी भाईजी तऽ प्लीज अपन मैसेज दियौ। नहि किछु नहि, बहुत नीक, मने प्रोग्राम बहुत नीक रहल। जी thank you so much भाईजी। और अहाँ हम एलहुँ हमर शुरू घर से में। छलियै ज्वाइन, कहऽके ई छलै जे हम तोरा डरबै किया रहै छियौ, तू कहै छह ने हम अहाँसँ बात नहि करब, अहाँ डरबैत रहै छी। आइ कते बेर हम कमेंट केलियौ कनि बादमे देखिए, आ एको बेर कमेंट के जवाब नहि आयल हमरा, फेर हम सुइया देने छलियै अहू पर। देखियौ ई छै प्यार। हुनका हुनका हम जिंदगी में कहियो नहि देखने छलियै, नहि सुनने छलियै, लेकिन मैथिली दीवार के प्लेटफॉर्म के वजह से हमरा एतेक प्यार भेटल जे अपन नहि होइत नहि होइत में भी अपन से भी बेसी प्यार और एते दुलार हमरा भेट रहल अछि। आब किया अपन, आब अपन अपन नहि होइत आबो। नहि नहि भाईजी, हम कहलियै जे खून के रिश्ता मात्रे खून के नहि होइ छै, ओकर दिल के रिश्ता भी बहुत मायने रखै छै। तऽ thank you so much भाईजी, अहाँ जुड़लहुँ हमरा साथे, अहाँके अमूल्य टाइम निकालि कऽ अहाँ अहाँ हमर घर के पवित्र कऽ देलहुँ, मैथिली डिबा के बीच में लाइव एलहुँ हमरा साथे। सौभाग्य अइ जे तोरासँ गप भऽ जाइया। जी भाईजी। तऽ और कोनो चीज के कखनो कहने छियै 24/7। Thank you भाईजी। तऽ इएह कहैत हुनका हम विदाई दऽ रहल छी, आ ठीक छै। ओहिके बाद अगर केओ और दोसर छथिन, चूँकि हम किनको अगर कोनो प्रॉमिस केने छलियै जे अगर किनको किछु मैसेज करऽ के छै, तऽ आब हमसब ऑलमोस्ट एंडिंग मे आबि गेल छी, we have 2 minutes. जुड़ऽ चाहै छथिन, कुछ मैसेज कहऽ चाहै छथिन, कियाकि हम बार बार कहने छी जे हम मात्रे मैथिली दीवा नहि छी, मिथिला से जेकर जड़ि जुड़ल छनि हरेक लेडीज मैथिली दीवा छथिन। तऽ अगर अहाँ सबके किछु कहऽके अछि, मैसेज कहऽके अछि, तऽ प्लीज हमरा रिक्वेस्ट अछि जे प्लीज ऐड हो। ओके, नेम आशुतोष झा जी ऐड भऽ रहल छथि, हुनका किछु मैसेज कहऽके छनि, तऽ प्लीज हुनको बात सुनि लियौ जे की कहऽ चाहि रहल छथिन। ऐड भऽ रहल छै तो आरो हम चाहबै जे ओके आशुतोष झा जी welcome, हमर घर में अहाँके स्वागत अछि। अहाँ किछु कहऽ चाहै छलियै तऽ प्लीज मैसेज दियौ। जी धन्यवाद काजल दीदी, हम मुंबई से और प्रणाम करै छियनि हम समस्त मिथिला दीवा सुननिहार के। हमर ई मैसेज है जे प्रदेश में रह के लोग अपन खान पान माटि के बिसरबाक नहीं चाही और एहि चीज पर विशेष के ध्यान दी, चाहे वो मुंबई रहे चाहे विदेश में, अमेरिका, सऊदी, कतार या मलेशिया, कोनो भी जगह पर रही तो अपन मैथिली भाषा भाषी प्रचलन प्लस जे अपन व्यवहार और पाबनि तिहार छै हरेक चीज मनाबी, बुझलियै। इएह चीज सब सोचि कऽ विचारि कऽ हमहूँ बहुत खुश छी आइ कि हमरा मैथिली दीवा फ्रॉम यू एस ए से हमरा मौका भेटल जे हम अपनो किछु विचार दियै। हँ सौभाग्य हमर छै भाई, thank you so much अहाँ ऐड भेलहुँ। आ अहिना प्लीज देखैत रहब, शेयर करैत रहब। जे अपन मैसेज कहऽ चाहै छथिन तऽ प्लीज ऐड हो, लेकिन हम रिक्वेस्ट करब जे please the message has to be appropriate, जे कनेक्टेड जे अपना सब जे टॉपिक बात बाजि रहल छियै ओहि के प्रति होबऽ पड़लै। आ अखन खुला मंच छै, 5 मिनट टाइम अछि हमरा पास में, जिनका जिनका प्रणाम दीदी। ओके, ई छथि मुकेश मंडल जी। मुकेश मंडल जी welcome, हमर घर में अहाँके स्वागत अछि। कहू अहाँके की मैसेज अछि? जी बहुत बढ़िया, हमर कुछ मैसेज नहीं, बहुत सुंदर जे अपने सब कार्यक्रम और गाड़ी बढ़ै छै, ताहि के बहुत बहुत धन्यवाद दिया चाही अपन पूरा टीम के। Thank you so much Mukesh ji, अहिना अपन प्यार बनेने रहब, देखैत रहब। आ एकटा हमेशा ई बात याद राखब जे मिथिला के नारी कतबो मॉडर्न तैयो संस्कारी, दुनिया के कोनो कोना में रही अपन मातृभाषा से प्रेम करी। राजेश राय जी कुछ मिथिलानी बहिन सबसे रिक्वेस्ट करबै जे प्लीज हमरा रिक्वेस्ट सेंड करू, कियाकि हम मिथिलानी के मुँह से किछु सुनऽ चाहै छी, हम अपन बहिन सबके मुँह से किछु सुनऽ चाहै छी। तऽ प्लीज मिथिलानी बहिन सब जे भी हमरा देख रहल छी, please send me request, I am gonna add you. Okay, Hem Kumar छथिन, हेम कुमार जी के किछु कहऽ के मन छनि। ई 5 मिनट तक ई सेशन जायत, सबके मैसेज हम सुनबै, रूबरू होबऽ के मौका भेटल अछि हमरा। तऽ हुनका सबके आब प्लीज कोनो मिथिलानी बहिन छी तऽ हम कहि रहल छी, be bold, be confident, proud to be Mithilani, please add add हो। आरो अगर अपन अहाँ सबके कतहु मैसेज अछि तऽ प्लीज हमर हमर हमरा ई सौभाग्य दिअ जे अपने सब संग। तऽ हेलो, तऽ अच्छा, हम विभा प्रणव चौधरी देख रहल छथिन, प्रणव चौधरी जी पत्रकार छथिन, हुनका मुँह से 2 लाइन के सुनऽ चाहबै। I am trying to add him, अगर अहाँ रिक्वेस्ट एक्सेप्ट करब तऽ। Pranav ji, I know it's surprising but I want you to say something, कियाकि अहाँ मैथिल आ मिथिलाके लेल बहुत कऽ रहल छी, अहाँ बहुत लिख रहल छी, तऽ अहाँके विचार 30 second, just give me 30 seconds, हम अहाँके पठेलहुँ रिक्वेस्ट, प्लीज। ठीक छै, शायद कुछ टेक्निकल प्रॉब्लम। जल्दी जल्दी अपना सबके पास में 2 मिनट आरो छै, जल्दी जल्दी मैसेज सब लऽ लेल जाय। आवाज हमर नहि आबि रहल अछि? I think आवाज आबि रहल अछि। ओके, तऽ just we have 2 more minutes, खत्म करब। तऽ अपना सब संगे जुड़लखिन हँ शंभू ठाकुर जी। शंभू ठाकुर जी, अहाँके स्वागत अछि हमर मैथिली दीवार के परिवार में। तऽ कहू की की मैसेज कहऽ चाहै छलहुँ? मैसेज कहऽ चाहै छी, यूएसए में रहि कऽ यदि एतेक नीक प्रोग्राम दऽ रहल छियै ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के, और अपना मिथिला के नहि बिसरलियै। आ सही बात छै जे मिथिला के नारी कतौ रहती सब पर भारिये रहती। ओह वाह वाह, ठीक छै ने? Thank you so much. अपन प्यार और अपन आशीर्वाद हमेशा बनेने रहब, अपन बड़े बुजुर्ग के सबके आशीर्वाद चाही। मधुबनी, मधुबनी भेल, मधुबनी घर भेल, रहै छी सिलीगुड़ी में। जी, मधुबनी से छी अहाँ? जी, लेकिन सिलीगुड़ी में रहै छी, पश्चिम बंगाल में। अच्छा, सिलीगुड़ी में रहै छी, बहुत नीक। मधुबनी, मधुबनी से तऽ हमरा बहुत प्यार अछि। मधुबनी के जे मैथिली छै, अगर ओहन मैथिली हमरा आबि जाय तऽ हम अपना के बहुत सौभाग्यशाली बुझबै। तऽ thank you so much Shambhu ji, हमरा बहुत खुशी भेल अहाँ जुड़लहुँ। कॉन्फिडेंस चाही जुड़ऽ के लेल, अहाँ जुड़लहुँ ताहिके लेल हम आभारी छी दिल से। प्यार बनेने रहब। हम अहाँके बराबर लाइक करैत रहै छी, देखैत रहै छी अहाँके फेसबुक पर बराबर। ठीक छै, बहुत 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 धन्यवाद। तऽ ठीक छै, और केओ जुड़ऽ चाहि रहल छथिन? हमरा पास बहुत